गोर लागै छी सब गोटेके आओर स्वागत अछि हमर मिनी नहि बहुत बड़का ब्लॉगमे। तऽ आइ हमसब निकलि गेल छलहुँ, अचानक हमर सबके प्री प्लानिंग भेल जे डोकहरमे राजराजेश्वरी भगवतीके दर्शन करैके लेल चलबाक छल। तऽ एतेक दिन हम प्रोग्राम करै लए जाइ छलहुँ, लेकिन कहियो आइ तक दर्शन नहि केने छलहुँ। हमरो पहिल बेर छल, गौरवोजीके पहिल बेर छलनि, भाभियो सबके पहिल बेर छलनि, खाली पल्लवी दीदी ऑलरेडी गेल छलखिन। तऽ हमर सबके पहिल बेर छल, तऽ अचानक प्री प्लानिंग भेल तऽ हमसब निकलि गेलहुँ। ओना तऽ सुबहमे बहुत ज्यादा ठण्डी छलै, धुनि लागल रहै, लेकिन सूर्य भगवान अपन कृपा देखा देलखिन आओर बहुत बढ़िआँ करकराके धूप आबि गेलै आओर हमसब मन्दिरके तरफ निकलि गेल छलहुँ। रस्तामे एकदम एन्जॉय करैत गीत सङ्गीतके आनन्द लैत मतलब निकलि गेलहुँ। भगवतीके बारेमे बहुत ज्यादा महिमा हमसब जानै छलियै, लेकिन आइ सोचलहुँ कि नहि, आइ जाकऽ दर्शन भगवतीके कैये ली समक्षमे जाकऽ। तऽ देखियौ, फाइनली हमसब मन्दिर पहुँच गेलहुँ हँ आओर जतेक मन्दिरके बारेमे हम जानै छलियै, ओहिसँ कहीं विशेष हमरा मतलब एतऽ देखैके मिलल आओर हम बहुत ज्यादा खुश छलहुँ जे मतलब एतेक दिनसँ भगवतीके महिमाके बारेमे जानै छलियनि आओर फाइनली हमरा दर्शन करैके मौका मिल गेल। आओर बीच बीचमे हमर गोलकीके देखियौ बदमाशी सेहो शुरू छै, खैर बच्चा छै। तऽ भगवतीके बारेमे कहै छलहुँ जे मतलब एतऽ हमरा जहाँ तक पता अइ जे एतऽ जे भी आबै छथिन अपन मनोकामना लऽ कऽ, तऽ हुनकर पूर्ण हेबे करै छै। आओर हम ने बहुत लोकके देखबो केलियनि हँ, तऽ हमरा मतलब पूर्ण विश्वास भऽ गेल, एतऽ जे भी मतलब आबै छथिन अपन मनोकामना लऽ कऽ, तऽ हुनकर जरूर पूर्ण होइ छै। तऽ अगर अहाँ सब गोटेके किनको यऽ मनोकामना, तऽ जरूर आउ, एक ने एक बेर दर्शन करू, किएकि एतऽ ने बहुत दूर दूरसँ लोकसब आबै छथिन भक्त सब दर्शन करैके लेल। आओर हमरो ने आइ सौभाग्य मिलल हँ। हमर सबके बहुत दिनसँ प्लानिंग छल, लेकिन सोचै छलियै आइ काल्हि आइ काल्हि कऽ कऽ जेबै, लेकिन फाइनली आइ हमसब पहुँच गेबे केलहुँ मन्दिरमे। आओर ई मन्दिरके प्राङ्गणके बात करबै तऽ एतेक भव्य आओर साफ सुथराके तऽ बाते छोड़ू। आओर बीचमे देखियौ कतेक सुन्दर प्यारा प्यारा बत्तख सब सेहो छै। ओहिके बाद फेर हमसब देखियौ पएर हाथ धोलहुँ भगवतीके मन्दिर जाइसँ पहिले। कहलखिन सबसँ पहिले जाकऽ अहाँ नदीमे जाके पएर हाथ धोउ, ओहिके बाद मन्दिरमे प्राङ्गणमे प्रवेश केनाइ छै। आओर हम दुनू गोटा जाकऽ फेर पएर हाथ धोलहुँ, ओहिके बाद फेर मन्दिरके ओर हमसब बढ़ि गेलहुँ। आओर देखि सकै छी घाट कतेक प्यारा एतुका नजारा लागि रहल छै। आओर फाइनली आब देखियौ हम जे भगवतीके दर्शनके लेल एतहिसँ अहाँसब अगर घरमे जतऽसँ देख रहल छी हमर ब्लॉग वीडियो, तऽ जरूर अहाँसब एतहिसँ दर्शन करू आओर भगवतीके जे भी मनोकामना यऽ ने, से एतहिसँ माँगि लिअ। आओर जहिया पूर्ण भऽ जायत ने, तऽ जरूर अहाँ सबसँ रिक्वेस्ट अइ, जरूर एकबेर भगवतीके दर्शन करैके लेल जेबे करब। आओर हमसब ने बहुत ज्यादा लक्की छलहुँ। कहबै लक्की किएक छलहुँ? तऽ 5 मिनटके बाद ने अगर लेट भऽ जैतियै तऽ मतलब भगवतीके पट बन्द भऽ जैतै। 2 बजे पट बन्द भऽ जाइ छै। लेकिन हमसब ने एकदम श्रृंगार जहन भगवतीके होइ छलै, तहन हमसब मतलब मेन टाइमपर हमसब पहुँचलहुँ भगवतीके श्रृंगारमे। आओर हमरा सबके ने ओहिके बाद बढ़िआँसँ दर्शन भऽ गेल, भजन सजन सब बहुत बढ़िआँसँ भेलै आओर ओहिके बाद बहुत मोन लागल हमरा सबके। मतलब जतेक महिमा जानै छलियनि हम हुनकर, सबटा मतलब देखिके अनुभूति हमरा ओतऽ रहिकऽ हमरा महसूस केलहुँ ओ चीजके। आओर भगवतीके पट सेहो लागि गेल रहनि। ओहिके बाद देखियौ, ओतऽसँ निकललाके बाद हमसब अपना, हम तऽ अपना माँके लेल आओर पल्लवी दी अपना सासू माँके लेल आओर अपना लेल चूड़ी लहठी लऽ रहल छलखिन। आओर एतऽ आबी तऽ मतलब सोहागिनके लेल कहै छै जे सिन्दूर टिकली, कमसँ कम सिन्दूर टिकली अहाँ लऽए टा जाइ एतऽसँ। ओहिके बाद फेर हमसब मन्दिरमे दर्शन वर्शन केलाके बाद, सामान उमान सब लेलाके बाद हमसब एतऽ नाश्ता केलहुँ। आओर ओहिके बाद फेर हमर सबके बहुत सारा फोटो तोटो शूट भेलै। जतऽ भी जाइ छियै, फोटो तोटो वीडियो सब रुकने नहि छै हमर सबके, लगातार एकदम फोटो वीडियोके भरमार लगा देने छै, फोटो वीडियो रुकने नहि छै। ओहिके बाद फेर जहन नाश्ता वास्ता हमर सबके भऽ गेलै, तऽ एकदम पान, मिथिलाके पान जकर प्रसिद्धता छै पानके, से पान खाकऽ ने हमसब एकदम आनन्द उठेलहुँ। आओर पान खेलाके बाद एतेक बड़ा पान छलै ने, मतलब की कहू, पूरा मुँह भरि गेलै, बाजल नहि होइ छल हमरा। तऽ बहुत बहुत मजा आयल, मतलब एतुका एक्सपीरियंस एलाके बाद भगवती स्थानमे। आओर एतेक नीक लागल ने जे मतलब हमरा लागल कि हम एतहिए रहि जाय भगवतीके लेल। हमरा अगर रहितै ने, तऽ हम पक्का हम एतहि घर बना लैतियै, लेकिन कोनो बात नहि। ई फनी चेहरा छै गौरव जीके। तऽ हमरा तऽ बहुत काफी नीक लागल। ओहिके बाद फेर देखियौ, हमसब ने रास्तामे आबै छलियै कलुआही साइडसँ, तऽ सोचलियै कपिलेश्वरमे ने महादेवके सेहो दर्शन कऽ लै छी। आओर हम मतलब की कहू, हमर ने एतेक दिन आबै छलहुँ प्रोग्राम करैके लेल ने, आइ तक मतलब भगवान महादेवके ने दर्शन हम नहि केने छलहुँ एतऽ आबिकऽ। लेकिन फेर हमरा नहि कहै नहि छै, संजोग जे बनै छै ने, तऽ एके बेर बनिए जाइ छै। तऽ एतऽ एलहुँ, फेर महादेवके सेहो बहुत बढ़िआँसँ हम दर्शन केलहुँ आओर काफी बहुत बढ़िआँ रहल आजुक हमर सबके एक्सपीरियंस, मतलब एतऽ डोकहरवाली भगवतीसँ लऽ कऽ कपिलेश्वर स्थान तक। अगर अहाँ सब हमर ब्लॉग देख रहल छी, तऽ एक बेर फेसबुकपर देख रहल छी तऽ फॉलो कऽ लिअ आओर यूट्यूबपर देख रहल छी तऽ सब्सक्राइब कऽ लिअ। आओर देखियौ, एक बाद निकललहुँ एतऽ, तऽ हमसब आब अपना घरके तरफ जा रहल छी। तऽ चलू, अहाँ सब गोटेके मिलै छी नेक्स्ट ब्लॉगमे। बाय।